पेन्हू ना ढोर बाजी पियर धोतिया हे यौ, पेन्हू ना ढोर बाजी पियर धोतिया। चलू दरभंगा घाट, चलू दरभंगा घाट। हाँ, पेन्हू ना ढोर बाजी पियर धोतिया, चलू झंझारपुर घाट, चलू झंझारपुर घाट। हाँ, पेन्हू ना चूना लाल जी पियर धोतिया, चलू मधुबनी के घाट, चलू मधुबनी जिला घाट। श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ सबके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। छठ के ढेर सारा शुभकामना दिअ एलहुँ हन। अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी, ललिया जी, साथ में रानी और साथ में चूना लाल सेहो छथि। समस्त कलाकार के लऽ कऽ एलहुँ हन अहाँ सबके। हिनकर सबके मेहनत कयल, हिनकर सबके बनल कॉमेडी अपने सब दिन राति देखै छी, हँसै छी, गुनगुनाबै छी और घर बैसल आनंद उठाबै छी। छठि के शुभ अवसर पर समस्त कलाकार के हम इकट्ठा केलहुँ हन ताकि अहाँ सबसँ रूबरू हेता और गप सप करता जी। सबसँ पहिले हम अहाँ सबके मिला रहल छी अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी सँ। छठि के समय चलि रहल अइ ढोरबा जी, जी। चारू बगल एकदम काचही बस के के बहंगिया, बहंगी लचकत जाय। ततेक सुंदर ई गीत अइ कि बरसों बरस से ई गीत चलि आबि रहल यऽ, अखनो लगैया कि जेना बुझाइया कि जी नया अखने बनलै हन। ततेक सुंदरता, ततेक मिठास एहि गीत में छै कि सुनला के बाद लागै छै कि छठि के माहौल आबि गेलै, छठि के समय आबि गेलै। तऽ अपने दर्शक सबसँ गप करू। दर्शक सबके हम की कहबनि, हम तऽ इएह कहबनि कि छठि दिवाली जे है नीकसँ मनाउ आ ओकर जे है पूरा पूरा आनंद लिअ। आ हम सब गोरे अहाँके दिवाली छठि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। जी हाँ, दिवाली और छठि के ढेर सारा शुभकामना हम सब कलाकार अहाँ सबके दै छी। आब अहाँ सबके चहिता कलाकार ललिया जी से अपने सब गप करू। नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। दिवाली के और छठ के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहिना दनदनाइत रहू, पर्व मनाउ और जय जयकार होइत रहू। और हाँ, एक चीज और ध्यान में राखब, फटाका छोड़ब तऽ कनि मतलब कि सावधानी बरत के चलब, कियाकि मतलब कि फटाका छोड़ना ठीक बात नहीं छै। और ऊ में कि नहीं नहीं, फटाका छोड़नाइ ठीक बात के बात नहीं छै। पर्व त्योहार छै तऽ फटाका तऽ छूटबे करतै, मुदा एहन फटाका यूज करू जैसा कोनो भी प्रकार के हानि नहीं हुए, कोनो भी प्रकार के केकरो चोट नहीं पहुंचे, कोनो अहाँ के शरीर अंग फटे नहीं। सावधानी पूर्वक कम आवाज वाला, धीमी गति वाला अगर छोट मोट पटाखा छै तऽ जलबै में जे बौआ बुजुर्ग कोई चीज के नहीं फोड़े वाला छै, तकरा देबे के नहीं चाही। आब यह टा के अहाँ अल्हुआ बम धऽ देबै आ ओ अल्हुआ बम से गाछ के जड़ि जेबै फाड़ै लए तऽ ओहिने झरकत। तऽ ताहि दुआरे से कहलहुँ हँ कि ओहि सबसे बचल रहब। अहिना दिवाली आ छठ के आनंद लिअ। रानी जी, कनि अपने हो जे छै से शुभकामना दियौ दिवाली आ छठ के। हाँ, जरूर। नमस्कार, हम छी रानी, अपन पूरा कलाकार के तरफ से, पूरा टीम के साथ। हाँ, आ टीम के साथ और दीपक भैया के तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन करै छी और और शुभकामना। हमेशा करते रहब और और साथ में शुभकामना दै छी कि अच्छा से दीपावली मनाबू, अच्छा से छठि मनाबू और पारण के दिन अपने सब खा पी कऽ आराम करू। चूना लाल जी, हाँ, सर। इम्हर आओ ने यौ, बीच में आओ। कहू न, की कहै छी? अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं ना, अंडा। ना, ना। अरे मीट मछली नहीं, तू तो खाता है अंडा, नाम है चूना चूना लाल। लाल, क्या है इसका फंडा, क्या है फंडा, तेरा नाम है चूना। ओ फंडा पूछे छी? जी। नमस्कार श्रोता बंधु, अहाँ सबके हम इतने कहब दिवाली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी सब टीम के साथ। और छुरछुरी फटाका के बेसी उपयोग करब आ बड़का बम गोला के बेसी नहीं उपयोग करब। मतलब छुरछुरी जरूरत के हिसाब से हाँ। उपयोग करब। तऽ बड़का बम गोला नहि फोड़थिन। अल्हुआ बम जेना हाँ। भेलै, सुथनी बम भेलै, हाँ उएह ने नाम होइ छै। मतलब छुरछुरी फटाका छोड़ सकै छथिन आ बम आलू बम आ, कोई बम नहीं छोड़ब न तऽ ब्लास्ट कर जाए। हाँ। आकाश तारा सेहो छोड़ि गौरी सकै जी। छी। छठि के बाद अहूँ- अहूँ चिड़िया करू। फटाका सेहो छोड़ि सकै बुझलियै छी। सर, छठि के बाद हाँ। 12 दिन ठकुआ आ पूरी सब सबटा खा सकै छी। अखन पूजा के चलै छै, अखन प्रणाम करू, खाय के बाद में ओ से बात छलै। अखन ओ प्रसाद भेलै। हाँ। श्वेता बंधु हाँ। गौरी के तरफ से प्यार भरा नमस्कार। हाँ हाँ, गौरी जी एला लेकिन बाद में न न बहुत सुंदर। आ हाँ, दीपावली के शुभकामना अछि। हाँ, साथ में छठो के शुभकामना। हाँ, साथ में छठ और की कहै छै भाई बहन के जे पर्व होइ छै भैया भरदुतिया, दूज छै, भैया दूज भरदुतिया, छै, सामा छै, सबके शुभकामना अछि। यानी इकट्ठे अहाँ चाहै छियै जे साल भरि के जतेक पाबनि छै सबके शुभकामना एहि छै। एहि दुआरे एहि दै बीच छै। में सब अबै छै हाँ। ने तऽ देबऽ के चाही। तऽ श्रोता बंधु, अहाँ हिनकर सबके कॉमेडी देख कऽ राति दिन आनंद घर बैसल उठाबै छी और आइ कलाकार सब साक्षात अहाँ सामने छै। अहाँ सब के मन में बहुत सारा सवाल हैत जे पूछी हिनका सबसँ। हाँ, तऽ अहाँ सबके जे सवाल अइ मन में से हमहूँ समझि रहल छी ओ बात के, आ हम चाहबै कि किछु किछु बात अहाँ सबके मोनक बात हमहूँ पुछिए। हाँ, इम्हर आउ अहाँ ढोरबा जी। जी जी। ई मुँह कान में जे बैसू, कोरा में बैसू अहाँ। छोट बौआ कतौ बैस रहै छै। आहा बैसू नुनू, दिक्कत कोनो नहि, हमरा बैसू। कोनो दिक्कत नहि। आराम से बैसू। हाँ, कहलहुँ जे आइ मुँह में कादो सब लागल छै, कतऽ से एलियै अपने यौ? कतऽ से? घाट बनबै लए बुझि पड़ैया। हाँ, अखनी जे है छठि मैया के घाट सजि रहलै हन, लोक ओकरे छील छाल में लागल छै। ओ ताहि दुआरे हमहूँ छलहुँ ओकरे छील छाल में लागल भिनसर सँ। यानी आइ घाट बनेलखिन हन धिया पुता कनिया सब पूरा परिवार के साथे जेथिन छिट्टा लऽ कऽ घाट पर, छठि घाट पर में। तखन घाट बनि रहल अछि, सब कलाकार एकदम ओहिमे छथि व्यस्त, सब अपन अपन घाट ओतबे नहि, हम सब आइ सामा चकेवा बनेलहुँ हँ। ओहिमे ई हम चुनला, हमर भाई के सार छलखिन हँ, हमर भाव छलखिन हँ, ई हमर काकी छलखिन हँ, नहि भौजी छलखिन हँ, गाँव यानी वाली भाउज, काकी, मौसी, मौसा सब आइ एतै छै। बताबियौ सब ई परिवार मिल के चुनालाल बनेलियै। चुनालाल हमर बाबू छलखिन हँ, हम हिनकर बेटी छलियै ललिया। नहि बनलै तऽ पड़ोस से आबि कऽ हम हेल्प कऽ देलियै। चलू, इएह माहौल में हंसी हंसाबऽ वाला माहौल में एगो छठि के दू चारि पंक्ति भऽ जाय, कांचे ही बांस के बहंगिया। ई गीत सुनला के बाद हमरा बड़ आनंद अबै, अहाँ सबके हाँ, जियो हाँ, अबै। बहुत आनंद जी, तऽ शुरू कयल जाय। अरे कांच ही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय, चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। बाजाने पूछे बाटोहिया, बहंगी किनका के जाय, बहंगी किनका के जाय। आन्हर होइ हे रे बाटोहिया, बहंगी दीनानाथ के जाय, बहंगी दीनानाथ के जाय। बहंगी छठी मैया जाय, बहंगी छठी माई के जाय। चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। छठि पर्व महाभारत पर्व अइ। ओना तऽ पर्व अनेको अइ साल में, हिंदू धर्म में तऽ कतेको त्योहार पाबनि छै, सालो भरि लगले रहै छै, लेकिन छठि महाभारत पर्व अइ। बहुत श्रद्धा भक्ति के साथ एहि पर्व के मनाउ और बहुत नियम निष्ठा एहि पर्व में होइ छै। बुझू कार्तिक में ई पर्व मनायल जाइ छै, आ कार्तिक मतलब बुझू आश्विन से पहिलहे से ई चीज के शुरुआत भऽ जाइ छै, जोर शोर से एकर तैयारी चलऽ लागै छै आश्विने से, आ तब जाकऽ कार्तिक में होइ छै। तऽ हमर ई कहनाम अइ कि जेना छठि के समय चलि रहल अछि, आओर छठि के एगो दूगो गीत गुनगुनेलियै हन। तेनाहिते छठि के लागले सामा चकेबा एतै, तऽ ओहो सामा के जे छै से कनि दूगो पंक्ति गीत गुनगुना दियौ ताकि माहौल बनल रहै। आउ। गाम के अधिकारी तोह जटका भैया हो, तोह जटका भैया हो, भैया पोखरी खुनाय दियो, चंपा फूल लगाय दियो, भैया हाथ रस पोखरी खुनाय दियो, चंपा फूल लगाय दियो। गाम के अधिकारी तोह झटका भैया हो, तोह झटका भैया हो, भैया हाथ रस पोखरी खुनाय दियो, चंपा फूल लगा दियो, भैया हाथ रस पोखरी खुनाय दियो, चंपा फूल लगा दियो। वाह, सुनि कऽ मजा आबि गेल। एतेक सुन्दर सामा चकेबा के गीत अपने सब सुनेलहुँ, हमरा बुझाइया जेना हमरा आनंद आयल हेतै ओहिना जे छै श्रोता बंधु के भी, अहूँ सबके भी आनंद आयल हैत। हाँ। लेकिन बात बिसरि गेलियै ये। की बात बिसरि गेलियै? बिसरि गेलियै एगो यौ? बात बिसरि गेलियै। की? छठि के गीत भेलै, सामा चकेवा के भेलै, मुदा ओहि दुनू पर्व सँ पहिलेहे जे एगो पर्व होइ छै भरदुतिया, तेकर तऽ किछु भेबे नहि केलै। हाँ, इहो तऽ भाई बहिन के जे छै से महान पर्व भरदुतिया छै। के बाकी है, दिवाली के बाकी है, लक्ष्मी माता के गीत। हाँ, तऽ चलू भरदुतिया के जे गीत जे छै जे छूटल बढ़ल छै उहो दूगो पंक्ति भऽ जाय ताकि माहौल बनल रहै। हाँ। चलू आब गयो तऽ भरदुतिया के। उठियो भरदुतिया के गीत। अहाँ ने तखन गेलियै रहे कनिया, गेलियै ने? कोन गेले छलियै ध्यान में नहीं अंगना आबैया। मे चौका लगबैत भैया हो, एकेटा बहिन छै। हाँ, गयो तऽ। कार्तिक महीना हमरा बुझि छै पड़ैया। नहीं, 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 एना छलै। हमरा बुझि पड़ैया अहाँ सबके भरदुतिया पाबनि नहि करै नहीं, छी नहीं। की? ध्यान में नहीं छै। नहीं, नहीं, याद भरदुतिया छै। के बहुत सुंदर सुंदर गीत छै। भरदुतिया के अइह भैया और गीत सब भी काफी सारा फेमस गीत सब छै भरदुतिया के। दूगो पंक्ति गुनगुना दियौ आ जब तक भरदुतिया के गीत ई सब याद करै छै तब तक एगो कॉमेडी वाला एगो गीत छै हिनकर, ठकुआ से भुसवा लड़लै। ई तब तक हैया ई गेथिन ढोरबा जी आ तब तक ई सब याद करथिन। हाँ, हमसब याद दूगो करै छी पंक्ति कनि भरदुतिया याद के। करियौ, अथी बद कोन जगह गइयौ छलियै? तऽ कनि। ठीक है, हम कहि रहल छियै। हाँ। ठकुआ से भूसा लड़लै, केला गिरल मुरझाय, केला गिरल मुरझाय, केला गिरल मुरझाय, केला गिरल मुरझाय, तबने मो केला लड़ाई करा, तबने मो केला लड़ाई करा। कोन गीत अहाँ गाबि देलियै? कोन गीत गेलियै यौ? हमरा तऽ बुझि पड़ैया अहाँके गीत सुनि कऽ ई अपन कंपोजिंग भेलै। नीक नीक कलाकार जे थिन से माथा धुनथिन कि हम सब एते बढ़िया बढ़िया बनेलहुँ से किछु नहि, आइ कोन टैब नेबो केरा से लड़लै यौ? दूर महाराज, गानो जे अहाँ गबै छी तऽ लड़ाई करे वाला ओ किया लड़तै? एक जगह जब ई लोक सब रहै छै जे झगड़ा होइ छै आपस में, नहि तऽ अहाँ की चाहै छियै, ठकुआ से भुसवा लड़तै? आब की करबै, एक जगह रहतै तऽ लड़बे ने करतै। जहिना हिनकर कॉमेडी देखै छी अहाँ सबके आनंद अबैया, तहिना रियल जिंदगी में भी हर हमेशा ई पूरा टीम के जते शूटिंग देखऽ वाला दर्शक बंधु होइया सबके ई हंसैत रहै छै, हंसाबैत रहै छथि और सबके गुदगुदाबैत रहै छथिन। तैं तऽ हिनकर नाम ढोरबा राखल गेलै हन। हाँ, कियाकि ढोरी से ई बजै छथिन। की यौ, ढोरिये से नहि बजै छियै? नहि। अरे पेन्ही ना ढोरबाजी पियर धोतिया, चली दरभंगा के घाट, चली दरभंगा के घाट। अहाँ पियर धोती किया नहि पहिरलियै? कहली नहि रे, घाट बनाए में बिजी छलियै तऽ कपड़ा लत्ता अभिये पहिरबै? ऐ घाट सजतै, एहि पर बल बत्ती लगतै, उगझुगिया भुगझुगिया जलतै, तब जा कऽ जे है पेने पेन ओन कऽ जे फिटिंग फाटिंग में जेबै। ललिया जी, जी। अहाँ पानि में ठरिया दै छियै? हाँ। तऽ पानि में ठरिया दै छियै तऽ एगो चीज कहू। रियल मतलब हकीकत में नहीं दै छियै, रील में दै छियै। नहि, तऽ कोइ आदमी दै छै पानि में? अहाँ दै छियै पानि में? नहि, गौरी दै छथिन। गौरी, अहाँ दै छियै पानि में ठरिया? हाँ, दै छियै। तऽ राणा माय से एगो चीज मांगबै एहि बेर छठ कथी मैया से। बोलू? ई हमर चूना लाल जे बौआ छै ने, हाँ हाँ हिनकर बियाह दान ई भेल। भरि गाम में सबके भेलै, मुदा ई अखन तक जे छै से हिलडोला में झूलि रहल छथिन। हिनकर नाव डगमगा रहल छन। समुद्र में से गिरलन तऽ नदी में, आ नदी में से नाव उलटले तऽ पोखरि में गिरलखिन, आ पोखरि से डबरा में अखन छथिन जी, बुझलियै? यौ, एहन कहानी सुनि कऽ तऽ हमरा हिनकर कलेज फाटै। हिनकर दुनिया से हे ई ठाढ़ भटकल होइयौ। छथि। ई कद और काठी से देख कऽ हिनका हैया देखियौ, ई आगू हैया ई पीछू, हँ, ई दुनू तरफ देख लियौ। हिनका से जे छै से हिनका ई कद काठी देख कऽ अखन तक लगन जे छै, हाँ। लगन हिनकर जागि नहि रहल हन। नहि, अबरी हम एहन कबुला करबै हँ। जे रौना मैया हिनकर मनोरथ पूरा करि देत। ओ सबके भेलै बियाह रो चुना लाल, तोहर लगतौ जोगार, करे छठी मैया स कबुला तोरो लैग जेतौ जोगार। कले छठी मैया के कोबला तोहर लैग जेतौ जोगार। ठीके कहै छियै सर। हाँ। खर्च कर चीनी के बोरा। आब तू कभी चीनी के बोरा के कोन काज छै? चीनी बोरा के कोन काज छै? एहि दुआरे कियाकि तू मूंगबा बर्फी किछु नहि खुआ सकबी, लेकिन चीनी के बोरा से कम से कम बतासो बना के तऽ खुआ देबी लोक के रे। बतासा जे खुएबी तऽ लोक तोरा लेल खोजतौ ने कतौ। बिना द्रव्य के तऽ भगवानो के दर्शन नहि होइ छै रे छोटा, तोरा कतऽ से भेटे वाला छौ? खर्च कर चीनी के बोरा और अरे उठा ले दूगो झोरा में, आ तू ही छै एगो बचल छै जे हिल छै हिल डोला में। से तऽ सही कहलियै। आ छोड़े बच बच गप लड़े नाई, छोड़े बैस बैस गप लड़े नाई, आ बदल बुढ़वा वाला संस्कार। जुआन वाला में आब तू लोग तो हाँ। हाँ, करे छठी मैया के कोबला एहि बेर लैग जेतौ जोगार। कले छठी मैया के कोबला एहि बेर लैग जेतौ जोगार। तऽ श्रोता बंधु, छठि पर्व छै, हंसी मजाक हमसब केलहुँ, मुदा छठि पर्व चल रहल अछि। हमरा सबके शुभकामना अछि कि अहाँ सब छठि पर्व धूमधामसँ मनाउ, आओर एहिना हमर सबके वीडियो के अहाँ सब लाइक करू, शेयर करू और आगे बढ़ाउ। इएह के साथ प्रेम से बाजू। रुकू ना। हाँ? अहिना ती अहाँ सब प्यार और आशीर्वाद हमरा सबके हमेशा दैत रहू। अहूँ दनदनाइत रहू, हमहूँ सब दनदनाइत रहू। एगो बात और कहम। हाँ। हर घर में जे बेटी पुतोह छी, साउस के अकेला नहीं छोड़बे। जेना हमर पुतोह सब कर देलखिन हमरा हेल्प, तेना अपना साउस के छठि पर्व में पूरी ठकुआ पकबै में हेल्प करबै। हाँ। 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 आ जेना हम देखे छियै सब परिवार के ते खुशी से छियै पूरा टीम के साथ, तेना हर घर में खुशी से रहम, खुशी से दिवाली मनाम, छठ मनाम और भाई दूजिया भरदुतिया, भैया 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 दूज जकरा कहै छियै वएह भरदुतिया पर्व छै। और एकरा सबके मनाए पर्व के खूब आनंद उठायब और वीडियो के देखैत रहब। इएह के साथ प्रेम समाज छठी मैया की जय।